खटगर मिठगर बोल सुनावे, घर घर गहनक दीप जलावे। सब दिन लागे जेना दिवाली, सब दिन लागे जेना दिवाली, लागे जेना होली। हो हो कालो होली, हो हो कालो होली। कता छौ रामजल काका? हाँ बउआ। नमस्कार। नमस्कार नमस्कार। मिथिला के संस्कार होइ छै, पहिने पैर धो आ तब अगाड़ी चलब। जी जी जी। आउ, चलू, तुम आओ। अरे ऊँचे पर खड़ा हो ना, बढ़िया रहती कनी। ले जाओ। ला बउआ, ला, हाथ धोआ। तू धो ले बउआ। सर्दियो बड छै रामदयाल जी। 4 महीना में एके लोटा पानी में अपने चारू गोरा हाथ धो लेली। आहा। चलिए, चलिए। मौसम एकरे कहै छै, मौसम अपार है। चल जाओ, बैठल जाओ। बैसू। आह। अब कहू, आबऽ में कोनो दिक्कत तऽ नहि भेल सरकार? जी जी, नहीं नहीं नहीं। आ रामदयाल जी, हाँ। अपने के बचिया अहिया है? हाँ हाँ, घरे में है की। बेटा? अब बेटा के तो की कहू, अब ओते बात सब कहाँ अपने के कहू, बेटा के बात नहीं कहब। कुछ है जगह पर है। कोई बात नहीं, कोई बात नहीं। ठीक से छिए ना? हाँ, ठीके से। हाँ, देख रहा छी नहीं तो देख। अच्छा तो रामदयाल जी, हाँ कहू। बचिया के देखाओ। बचिया के तो देखेबे करब जी। लेकिन हमरा सबके जे रीति रिवाज है, पहले चाय पी लेल जाओ, ओकरा बाद में बचिया के देखेबे करब। हाँ जरूर जरूर। चाय भऽ गेलै बौआ, लाब चाय, लाब, आब। चाय पियल जाओ। अच्छा तो रामदयाल जी, हाँ हाँ, चाय तो पी ले लिए, बचिया के अपने नहीं देखे लिए। चाय ला काल छल, वह तो बचिया है। वह बचिया है? जी। बजायल जाओ, बजायल जाओ, किछु बातो करऽ पड़लै, नीक से देखू नहीं पैलिए। ओकर साथी देखियो, साथियो सब आयल छै देखऽ ला। ठीक है, हम बजा दै छी। चाय पियल जाओ पहिने, स्थिर से चाय जी। पियल जाओ। अब आ गेली तऽ ई होबे करतै, तऽ रीति रिवाज है। एकदम एकदम। बौआ बौआ, ए, आबा। तू पी बच्चा। आ आ रहल है, अपने सब चाय पीऊ। की कहै छी? बैठा बौआ। आ पूछियौ, कथी पूछा के है से अपने सब पूछियौ, पढ़ल लिखल कतौ से सब पूछियौ। तोर नाम कथी हुआ? प्रीति यादव। बाबा के नाम? आनंद यादव। रे हम ही सब पूछी कि तोहो सब पूछली कुछ? कते में पढ़ै छियै? 9 में। कोन स्कूल में? बुझलिया। बुझलिया में। छोड़ देली पढ़ाई? पढ़ते छी। नारायण केना बुझल जे कहलियै से? ठीक कहले है बौआ, ठीक हो। ठीक है। तुहर बात ठीक हो। हमर याद रखने रहिया। अरे याद तो यादे है। हाँ, से है। तोहर कहियो नहीं बिसरबो बौआ। भौजी पसंद हो ना? हाँ। अच्छा अच्छा तो रामदयाल जी, हाँ। देखियो बचिया अपने के हमरा पसंद है। हाँ, हाँ। हाँ। बाकी रह गेलै अपना अपने हमर हमरो बचवा के देख लिया कोनो टाइम मिला के आ गाड़ी के जे बात रहते से अपने बतिया ले। हाँ हो के ना? होते जहिया अपने टाइम काल्हि कहब तऽ काल्हि पहुँच जायब। जरूर जरूर उ नारायण के हम कहि देब। हाँ हाँ ल त रामदेव जी विदा चले छै तऽ। विदा के ना भोजन कर लेती तब जैती। आ भोजन तो जे दिन अपने के घरे बराती लके आए तो खूब से अपने स्वागत करब अपने, ठीक है ना? होते होते आयब हमहूँ, हमरा समाचार पठाइए दे। हेते हेते काल्हि कहब तऽ काल्हि हम चलि आयब। अहाँ से बेसी हमरा औताई लागल है। होते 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 लिअ। कथी सब कहलक बुझलियै? हाँ चलि गेलै, कहलकै हँ जे अहूँ सब लड़का देखू तऽ हमहूँ कहि देलियै अहाँ जहिया कहू। जय हे भगवान सब दुख लागि गेल। जय हो भगवान। हाँ। जहिया कहू कहली आ काल्हि कहते काल्हि चलि जाउ। हाँ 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 चलू चल। अब नारायण जे करे तुरंत खबर लायत न। हाँ लतै बढ़िया सुबह लतै। कतऽ छौ रामदेव काका? हाँ बउआ की बात कह बैठा, की भेलो केना भेलो? बड़ बढ़िया भेलो, देखबहो ने जाके? हाँ देखबे की की कहलको हँ? तऽ कहलको देखऽ लागी तऽ देखऽ जेबह। काल्हि कहलकै? हाँ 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 जबे की। जते की। लेकिन एगो बात की हो बउआ, कह ना। जनानियो सबके विचार हो जे कनिका लड़का के देख लीती। तो लड़का के देखऽ लागी तऽ दोकानो पर लड़का है तऽ ओहो देख लेते ना। ए दुकाने पर लड़का है? हाँ और अपना बड़का दुकान है। तब तो ठीक है, तब तो बात मिलिए गेलै। हाँ तब मिल चलू गेलै। अहूँ सब तैयारी करू, अहूँ सब पहिने चलू देख लू। हाँ चलू चलू। आ तब हम उनका बाबू से बात करबै। आ लड़का तऽ हमहूँ देखने ही छियै। आ लड़का के बाबूजी से नहीं बतियेब? हाँ बतियाबै की। बतियातै बाप की? लड़का तऽ करऽ पड़ल ना। पहिने जनानी सब घर के लड़का के देख लेते। हाँ तो ओकरा सबके देखा दो ना, तो दुकानो पर से देख लेते, वो देखला हाँ, ठीक होते। है, ठीक है। होते बउआ होते होते आबै छियै। ला ला होते हम देखा दै आबै छियै। छियै। ये दुकान है के हाँ कन्या पूछो पूछो ना। राम श्रेष्ठ 11 में तो अच्छा के छोड़ देलो। अपन काम करम कथी के लाज, अपन पढ़बो करिए टाइम बची तऽ अपन दोकानो मे बेची। बांध के दे देलहुँ ने। नहि बड़ निमन बोली बेटिए बढ़िया तऽ रहलो ने। चल आब लेन देन मे केना लड़का लड़का लड़की के बात। हाँ चल लेन देन में जे करतै से करतै मतलब। कते दूर है बउआ रे? या आप आ गेलै चल। आ गेलै चलो। ये ये घर है। ई घर है? हाँ चल न। चलो। अच्छा अच्छा रामदेव जी नमस्कार नमस्कार प्रणाम। नारायण आओ बैठो। चलि अयली? हाँ हाँ टिकी पहलवान जी अब कनिका लड़का के देखै छी। अच्छा अच्छा जरूर देखायब। किछु पहिले चाय पानी भऽ जाएगी? नहीं चाय अभी तुरंत पी के अयलियै। पी के अयलियै? हाँ जो बाजो भैया के बोला के ला दा। आरो सब सुनाओ। आबे में तो कोनो तकलीफ तऽ नहीं भेल ने? नहीं नहीं आराम से आ गेली। आराम से अयली ने? हाँ जाड़ो के सीजन छै ना? जाड़ के सीजन तो नहीं पूछो। दीवान हाँ बैठ। लड़का हमर इएह भेल, देख लिअ। किछु पूछऽ के है तऽ अपने सब पूछ सकै छी। पूछो पूछो। पूछो ना तू ही पूछो तो। नारायण की पूछते रामदयाल जी, वो तो हमरा घर के लोग छै की रे? हाँ ई तो हमरा घरे अबैत जाइत रहै छै। अहाँ पुछियो हम पुछियो। हाँ बुझियो। हाँ पूछलिए ना। ओ आयल छी सर समाज तीन गोरा आयल छी तऽ पुछबै सब गोरा तऽ बढ़िया होतै ना। हमरो घर के नारायण है, है तब के बात लगल के है। नारायणे हमरा कहलक कि रामदयाल जी अपने के बचिया छै, ठीक छै, पढ़ल लिखल छै। नारायणे पूछो ना। तब जाके ई बात भेल। पूछा पूछा, क्यों सब पूछला ना, हम तो पूछला ही छी, पूछा ना। अच्छा ठीक है बउआ, बाबूजी के नाम कथी हो? टिकी पहलवान। टिकी पहलवान। अच्छा भैया, कोई तो भगवान के देखल। हाँ हाँ, लड़का की देखबै, यहाँ सब लड़का देखले देखल। घर द्वार लड़का सब बढ़िया है, सब कुछ बढ़िया है। पढ़ाई भी अव्वल है, अभी अपने के 11 पास करके 12 में पढ़ रहा है। डबल है पढ़ाई। जी जी, देखा में छोट है लेकिन पढ़ा में अगाड़ी छै हमर बचवा। और से एहि लड़का पर हम जते खर्च लगा देने छियै बात छोड़ी। से तो बुझाइ छै, फेसे फास सब बुझाइ छै। लड़का काटे वाला है कि ना है काटे। अब अगाड़ी बोलू। अच्छा तो अपने के लड़का पसंद है ना? हाँ हाँ हाँ, पूरा पसंद है। पसंद है? हाँ। देखो अच्छा, बस बस। हमर बियाह हो जाए। तू बियाह करबी? रे तू अभी छोट छे, तोरा पर आरो लगानी लगाबो, तोरा एनी उने, रे तोरा हम भारू में बेचबो, बुझले हैं? जो ताले तू खेल गा, जो जो हम सब बतियाई छी। भगवान के दया से हमरा दूगो बच्चा देने हैं। हाँ। आ देखियो कते टैलेंट बच्चा है, संस्कारियो देखियो, जेहने कहबे तेहने जतै। हाँ हाँ देखो भाई, हाँ जमाना भाग रहा है। आप रामदयाल जी हाँ मुद्दा पाइल जाए। हाँ मुद्दा पर तो अब अपने ही कहब कि की लेन देन अपने के है, हम तो बड़े मजबूर छी। देखियो हमरा ला बहुते एहन अलैया देख देखा सुनी। हाँ हाँ किछु देबै किछु देबै, लेकिन हमरा लड़की पसंद नहीं रहा। हाँ अपने के हमरा लड़कियों पसंद, देखलिए व्यवस्था, ताहि दुआरे अहाँ पर हम कुछ मेहरबान भऽ गेल छी। हाँ देखियो बेटा हमर 12 पढ़ि रहल है। जी जी। अभी के युग में ओकरा मोटरसाइकिल तऽ चाहबे करी एक, आ उ जे कहै छै रे उ टीवी, उ लटकौआ, उ एगो टीवी कऽ दियौ, एलसीडी। हाँ हम यार पहलवान आदमी, हम की जाने गेलियै, उ एलसीडी एगो कऽ दियौ। अच्छा 5 भरि सोना कऽ दियौ, चानी 20 भरि कऽ दियौ। अच्छा आ नगदी अपने 10 लाख कऽ दियौ। अच्छा तो अपने हमर बराती सबके सर स्वागत कऽ के विदागरी करा देब तो बस भऽ गेलै। हमरा इतना ही मांग है नारायण भाई, ठीक है ना? नहीं नहीं, ओते में हम नहीं सकब, एते बड़का भार हम नहीं सक सकै छी। कोन भार दऽ देलियै अपने के? केहन भार कहै छी से कहू तो रामलाल जी। ओहियो कोन कोन टीवी कहलियै, कतेक रुपैआ कहलियै, से सब हम नहीं सीख सकै छी, हम नहीं दऽ सकै छी अपने। ओ रंजन काका भऽ जेतै, तू केला टेंशन लै छ, भऽ जेतै। रे दुनिया के शादी विवाह होइ भऽ छै। जेतौ। भऽ जेतै। हाँ भऽ जेतौ तोरा, हम दै छियौ हिम्मत ना, हिम्मत राख। हम ओते में नहीं सकब। ई कोन बात कहै छी अहाँ नहीं सकब? आँय रे लड़का है हमर लड़का, आ कोई भी दहेज लै छै रे, ई तऽ लेन देन आइ से नहीं, हमर बाबा परदादा से चलि आयल। लड़का है तो मतलब ई सके वाला नहीं है एहिमे। नहीं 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 नहीं, केना नहीं सकते से कह बाबा। हमर कहना एकर बेटा पुतोह दुनू घर तऽ छोड़ के चलि गेलै, हमरो मालूम है ना जानकारी। से तो है। है अहाँ के बेटा अपना कब्जा में? से तऽ न हबे, भाग गेलै तब तऽ मजबूर भऽ गेल छी। तऽ बस भऽ गेलै। अपने के जे घर है उ घर उ बेटा के कैला बचिया के कह दियौ रे, हमरा नाम में कह दियौ, बाते खत्म। के नारायण? हाँ बढ़िया बात है। नहीं नहीं नहीं, ओते बड़का भार नहीं दू, हम नहीं सीख सकै छी। आ नहीं सकै छियै तऽ हमरा दूरा में कैला अयली अहाँ? जै दिना सकब तै दिना आबि जाउ, जो लो जो। एहन के जब हमरा बेटा नहि नहीं घर में तब दे दियो ना, मतलब वएह अथी कर दियो। लऽ के कथी करबा, लऽ के कथी करबा, बेटी दमाद के कह दऽ। नहीं नहीं बुआ, हम नहीं सकबो, हम झूठ बात नहीं कहबो, हम नहीं सकबो। कहला कहला कहिला मंजूरी छी तऽ कहू, अरे के बेर जे नहि तऽ बियाह हम नहि करब। कहिला चलो। कथी कहै छी? अच्छा हो तऽ भऽ गेलै, जे जे कहली अहाँ से सब देबो। तऽ 2 मिनट बैठू बाबा। तो एक बात सुनू, बियाह से हम 3 दिन अगाडि अपने के घर आए, कागज पत्र रेडी कऽ के राखब, बात बुझलियै ने? हम वही टाइम में अपने के आ होतै आबि चलै छी हम तऽ। अ तऽ सुनू ना, मुँह मीठा कहलियै ने, आब तऽ समधी भेलहुँ। ओ मुँह मीठा तऽ ओहिना भऽ गेल आबे, चलै छी हम। अच्छा तऽ सुनू ने, हाँ ठीक अपने 10 बजे हाँ कागज पत्र तैयार करके राखब, हम चलि आयब। हाँ आबि चलै छी। अच्छा तऽ जाओ। एके गो टेप टेप कऽ कऽ। बाप रे बाप, अन्याय करे है टिकट पहलवान जी। फोन कर पत्नी इंस्पेक्टर साहब के। हेलो इंस्पेक्टर साहब जी। हजुर। कनी रामदयाल जी के घरे अब तो बहुत अन्याय हो रहा है। रामदयाल के घरे की भेल छै? वो जमीन लिखवावे है कि बेटी के ब्याह करे ना तो दहेज में जमीने लिखा रहा है, ताहि दुआरे कहलिए कनी यहाँ के फोन कर दै छी। दहेज में पूरा संपत्ति लिखा रहा है? ले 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 10 बजे आओ आओ आओ। अच्छा अच्छा ठीक है, काल्हि आबऽ पड़तै? रामदयाल घरे ल, ओके ठीक है, हम पुगि जाइ छी। रामदयाल जी, ओ रामदयाल जी। हाँ हाँ नमस्कार। नमस्कार, आओ ना आओ। खुले छै? हाँ खुले, आओ। हाँ, हाँ, तैयारी है? हाँ बैठू, सब तैयारी भी छी, बैठल। हाँ नारायण चलि आयल है। हाँ, अयबे करती। अच्छा जमीन के कागज सब तैयारी है ना? तैयारी सब तैयारी। दस्खत करै छी कि छाप लगबै छी? दस्खतो करै छी। सबसे दस्खत करै छी। समझी भेल? एगो अहुआ, एगो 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 अहुआ, एगो अइया। अल्लाह आउ ना। गेलै अभी तक ल नहीं आलै। एगो एगो अइ। बारो। की छै? की छै ई? अपने के नियम कानून के अहाँ सब उल्लंघन करै छियै, बियाह शादी में जमीन लिखाइ छै? हैं? समाप्त नहीं, समाप्त नहीं लाई। हाँ, हमरा नहीं हजूर, हमरा नहीं। नहीं नहीं, हम तो बेटी वाला छी, बेटा वाला है, कहीं चला बेटी वाला छी तऽ अहाँ अपन धन संपत्ति लिख देबै? नहीं नहीं, अब मजबूर में हम कथी करू हजूर, तो दही पड़ते हमरा। कमजोरी है ना जानकारी के लिए अहाँ सब? से तो हम नहीं जानकारी देली। अहाँ कहि देबै बता बता करना, बता करना। सर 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 बात हम टिकी पहलवान छी सर, एगो बात सुनलियै ना, किछु लऽ दऽ के मिल जेतै। कनि बात बात बुझि लिअ, समझे समझे कोन तरीका, समझे समझे। सुन सुन सुन, बैठ के कोनो बात करै, समझे। अपने जोरे कोनो हम दान दहेज मंगलहुँ नहीं ना? मंगलियै नहीं नहीं, छोड़ दियौ छोड़ दियौ। हम कोनो सुन सुन, अहाँ दाइजो दऽ के अहाँ अथी करै छी, अहाँ बसबै छी आदमी सबके। नहीं नहीं, हम कोनो दाइजो दहेज तपाईँ पनि गल्ती गर्दै हुनुहुन्छ। नहीं सर, नहीं सर, कोनो गल्ती नहीं गरी। उहाँलाई पनि, उहाँलाई पनि लानुपर्छ। यो के हो? यो उहाँको जमीन किन लिखाउनुहुन्छ सर? अपने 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 मन से अपने बचिया के दे रहले सर। सर सर अहाँ अपने बात बुझियौ ना सर। तपाईँ दिनुहुन्छ उहाँलाई? जी जी जमीन आफ्नो मनले हो? नहीं सर, समझे। छोड़ देल जाओ। नहीं नहीं, तपाईँ आफ्नो मनले दिनुभएछ सर। सर कनिका बात बुझलियै सर, समझे। हम कोनो दहेज नहीं लेब, समझे, हमरा कने बचा लियौ। नहीं दहेज लेब सर, हम वचन दै छी। बोल्नुहुन्छ? नहीं नहीं, झूठ नहीं बाजै छी हम सर। मलाई मलाई कल सर अपने बैठल सही बोल्नु, सही सही। सर बैठ जा सर म बस्ने सर यहाँ बस म बस्ने बस यहाँ सर बस सर तपाईँ तपाईँ बस्नुहोस् तपाईँ बस्नुहोस् यहाँ ल के भएछ यहाँ मलाई भन्नु के भएछ मलाई सही सही भन्नु तपाईँको छोरीको बिहे हो हजुर मेरो छोरीको बिहे हो दाइजो दाइजो माग्नु भएछ उहाँले कति दाइजो दिनुभयो दाइजो त नै दिने छी हजुर अभी यो कागज के को हो यहाँ छ यहाँ छ यो कागज यो घरारी उहाँको नाममा किन गर्नुभयो हजुर कहल के पैसा मङ्गल के कहली न हबे त के तत्काल मिला जुला क छोरीको बिहेको लागि हजुर सर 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 ले के को लागि पैसा हो यो? सर हमरा देलकै तब लेली सर हम कोनो अपने से नहीं मंगली सर है दाइजोको हो सर दाइजो नहीं लेली दहेज नहीं लेने छी सर अपने से देलकै सर कने है कने कने बात बुझी समझे ई अपने के पुलिस सब कह रहल है कि दहेज नहीं लिए के तो हम दहेज नहीं लेबै ई कागज अपने रखल जाओ सर हमरा माफ कर दिया हम बियाह सब लिए के घरे अही घर में हेतै हमरा एक बाजी के लाजी माफ कर दिया यो किन राख्नु च्यात्नु ले छोड़ दिए समझे च्यात्नु ले दान रहे तब नहीं लेबै नहीं समझे नहीं लेब अच्छा हजुर ठीक है कहल के नहीं लेबै सर। अपने सब बहुत बढ़िया बात के लिए जे टाइम पर आ गेली है जे हमर जान बचि गेल खेत किनको पथार बचि गेल किनको सही समाज में सरकार के नियम से बिना दाइजो के शादी करे के से अहाँ सबके जानकारी नहीं छै जी नहीं छल हजुर नहीं छल नहीं छल, जब अहाँ सब बेटी के शादी के लागि जमीन बेच लै छी के कुछ कर लै छै यहाँ के सर दादा पुरखा से ही आई तारीख से लाइक कर लेने वाले कैटा कैटा बचवा यहाँ के दूटा फिर लेबै त है नहीं सर आप नहीं लेबी सर परसू सर परसू समझे भऽ गेलै समझी माफ कर दियो सर सर ला ला भय भय गलती भऽ गेल हमरा जे अच्छा माफ भऽ गेल हजुर कोई कोई कठिनाई करे शादी में तो फिर हमसे कॉल करब जी नहीं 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 फिर कॉल करब कहत कि नहीं हम शादी करब तो फिर कॉल करब नहीं, नहीं। दहेज के बात करत त होते हजूर से? प्रशासन में हम सब पूछबे करबै अब केकरो भी हम हल्ला कर कहि देबै हमरा एतेक बचि कई गेल गते के टाइम भेल नंबर हम नंबर ही राखू 24 हाँ, घंटे के कोई भी दहेज के बारे में अहाँ सुनो लेब तो हमरा नंबर में अहाँ कॉल करू है ना कोई आदमी के पकड़ के है ना जरूर अथी होते होते कार्रवाई हजूर होते हम खबर करबे करब हमरो आँखि खुलि गेल 24 गते के भऽ गेलै 24 गते के लेकिन अयबे करब अपने जी समझी हम अयबे करब ठीक है हम चलै छी सर ठीक है, हजुर, नमस्कार। अपनो सब आयल जेतै नमस्कार अपनो सब आयल जेतै लिए समझी देखियौ ई बड़ा बढ़िया भाग के बात भेलै कि पुलिस सब आ गेलै तऽ अहाँ तऽ जमीन जथा सब हमर लिखा लेती एहन काम कहियो भूलि के नहि करब आब अहूँ नहीं समझी हमरो आँखि खुलि गेल हम बेटा के अथी में अंधा भऽ गेल समझी हमरा माफ कर दिअ समझी अच्छा चलू माफ भऽ गेली चलू चलू आब दुनू संधि खुशी खुशी शादी विवाह करब बढ़िआँ से रहब ले समझी ल चलू लो आ खा कऽ जाउ ने तऽ नहीं समझे भऽ गेलै हमरा किछु आरो सब मिलाबऽ के जे अपने के जरूरत सही में हमर अपन कनिया कनिया के लऽ जेबै। बहुत बहुत धन्यवाद अपने के ल तऽ जाइ छी। नमस्कार ठीक है जाउ जय भगवान हाँ नारायण हाँ की बात कब हुआ कहने नहीं रहली कि भऽ जेतै सब चीज याद रे नहीं बौआ। आला सब कुछ तो भऽ गेलो बहुत बढ़िया बात भेलै ई। बढ़िया बात भेल हाँ अब पुलिस के रहला के बोले ने से तऽ हमरा नहि मालूम छल बौआ तऽ तोरा कहने रहले कि सब चीज भऽ जेतै से याद नहीं रहला हमी रहलियै कहि देने ये तू ही कहने छल हाँ वो टिकट पहलवान के ना सबक सिखाबऽ के छलैया ठीक कहले है बौआ ना। आ दू बोतल ताड़ी जे कहने रहे ना तू छोड़ि दह तोरा 4 बोतल पियाबू हम नहीं पिएबा भऽ गेलै जे भोज जे खिएबा से खा लेबै हाँ भोज खियाबू बुआ चल इंडिया बैठ बहुत बढ़िया बात कहले है तू हमरा तऽ मालूमे नहीं छल ठीक हो अच्छा ला सब तू बचा देले घर दुआर सब बचा देले बुआ बहुत बहुत धन्यवाद हो तोरा ला ला कई गते के दिन ठेकायल हसे 24 गते गते। अच्छा ला ठीक है ला जाइ छै तऽ जा जा खाना ला कुछ ला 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 नमस्कार दर्शक नमस्कार दर्शकबिन हम सब हुक्का लुल्ली के टीम से अपने सबके नमस्कार नमस्कार। करै छियै आ आइ के जे श्रृंखला अपने सब देखलहुँ हँ कि एहिमे वास्तविक दहेज के पीड़ा केना होइ छै से देखलहुँ हँ लेकिन एहन जे कि ककरो घरे उजड़ि जाय ताहि हिसाब से दहेज नहि ली आ नहि दी। दहेज लेना भी पाप है आ देना भी पाप है आ कानूनी अपराधो छै। हाँ हाँ ताहि दुआरे अपने सबके आग्रह छै, बियाह शादी करी तऽ एकदम बिना दान दहेज के। नमस्ते। जेना देखलियै यऽ जे हमर घर दुआर सब चलि जायत, तेना अपने सब कहियो एना नहि करब। नमस्कार।